बाप रे, गाँव में एते दिन पर घूमे गेल छलियै, भौजी सब एते चाय पिया देलकै। भौजी देखी, ताला भर के कतऽ जाइ छियै? कोने किया छी अहाँ? सदर खान कनैत रहै छी ने, हमरा नीक नहि लगै। हम कहली जे नैहरा जाइ छी तऽ अखन ककर से रह दै छी नैहरामे? 6 महीना, एक महीना तऽ रही नहि दै छै, 15 दिन रहे नहि दै छै। आ हम कहुना कहुना कहली, भौजी, असगर अहाँ रहै छी, ताहि लेल हम पहुनाके कहलियै कि जे हमरा जाय दियौ, ओतहि रहऽ दियौ किछु दिन। दाय। हँ। अहाँके बात तऽ सबटा हम जानलहुँ, लेकिन एगो बात पता यऽ? औरत के लेल एकटा संताने जे छै से ओकरा संसार और दुनिया होइ छै। नैहरा जाइ छियै, ओतऽ कहै छै जे बझनिया सबसँ बड़ा छै। नैहरा में लोक के माय रहै छै आ ससुरारि में एक घर वाला के लऽ कऽ आसरा कऽ कऽ आ औरत जे छै से जिंदा रहै छै। लेकिन एतौ अहाँके भैयो कहैत रहै छै हरदम बझनिया। भैया लक्ष्मी कहैत रहैया? हाँ, तऽ भैया हमहूँ के तऽ नहि देखल बाजैके जाइ छी चाहिए। तऽ हमरा जतरा नहि बनैया। जेने जाइ छै तेने सब कहै छै। ओ नैहरो मे सब कहै छै ललमुनिया, ई बझनिया छै। अहाँ कहिया ससुरारि से चलि आबै छी? भौजी, कह दियौ, लोग तहिना पेंट लगबैत रहै छै। की करबै? भगवान के जहिया दिअ के होतै, देबे करतै। केना हेतै दाइ? सदर खाना कनैत रहै छी ने, हमरा नीक नहि लगैया। 10 साल हमरा बियाह के भऽ गेल, एखन तक भगवान एकटा शौक तऽ हमरो होइए कि हमरा अबै छी देलखिन। नैहरा, गाँव बुलै जाइ छी तऽ हमरा भतीजा भतीजी पाछू पाछू जाइत, लेकिन की करू भौजी? एहिके लऽ कऽ हम देखा सुना केलियै अहाँ? दाइ, नैहरा में तऽ हमर माय बहुते देखेलकै सुनेलकै, लेकिन कतौ नहि हमरा जे छै से भेलै। एतऽ तक दबाइयो करेलखिन। हमर भौजी के गाँव गेलियै, ओतौ दबाइ आर भेलै, लेकिन नहि भेलै। आब कहलियै जाइ छियै चौरी। तऽ एतऽ नहि देखा सुना केलियै कहियो? एतऽ कतऽ देखबै? ने अहाँके भैया हमर बात मानैया, ने अहाँके माय मानैया, ने बाबू, कोई नहि हमरा देखऽ चाहै। माय के तऽ जहिया से आँख के ऑपरेशन भेलै, दूरा छोड़ के कतौ जेबे नहि करै छी, तऽ उ कतऽ लऽ जायत अहाँके? हमरा सुनू ने। नहि छै संतान लिखल दाइ हमरा कोखि में। घंटी ओझा के नाम तऽ सुनने होबै, गेल नहि होब, लेकिन नाम तऽ सुनने होबै ना? घंटी ओझा? हाँ। हाँ दाइ। दीवार स्थान पर जे बैसै छै। सुनलियै रहे। एक बेर हमरा कुमार रहियै ने, तऽ हम साग तोड़ऽ गेल रहियै, तऽ हमरा पेट में दर्द उखड़ि गेल रहै, तऽ माय हमरा लऽ के गेल रहै। ताहि बेर माय के आँख नीक रहै। हाँ, कहलकै रहे। ओ नहि छथिन घुरमुत्ता बौआ, ओकरे माय एक दिन हमरा कहलखिन है चौरी में जे ये कनिया, ये एकटा छथिन घंटी काका, ओ बहुत बढ़िया ओझा छथिन, एक बेर देखाइयो। तऽ हम अयलहुँ ने, तऽ एतऽ बजलहुँ अहाँके माइयो लगन आ भाय लगन बोललहुँ, ततेक ने हमरा गारि दिअ लगल कि हम बस मुँहक बात मुँहे में राखि लेलियै। जा दियौ, माय तऽ बूढ़ भऽ गेलै, आँख नहि छै, कान बहिर भऽ गेलै, ओहिना बजैत रहै छै। आ भैयाके सब किछु बताना जरूरी रहै छै। अखन हम आयल छी भौजी, अहाँ चलू, भैया नहि छी अंगना दाइ, मे। की कहै छियै? हम कहै छी ने, चलू, नहि, आके एते देखा सुना देखलियै, कऽ दै छी। सुनेलियै से कहीं बढ़िआँ ओहि नहि। घंटी ओझा के हाथ में जस होय, अहाँ हमरा भतीजा भतीजी भऽ जाय, अहाँके धिया पुता भगवान दऽ दाइ, दे। हाँ। तऽ अहाँ अपना भैया लग नहि ने बजबै? हम किया बजबै? तऽ चलू, आ माइयो लग नहि बजबै। ना, हमरा कोन जरूरी है? चुपे चाप चलू, दुनू ननैद भऽ जाय, देखा चलू। चलू, कोई देख जेबै। आ सुनू आइ ने, चलू। अगर कहूँ पाइ आर मांगतै तऽ पाइ आर कहाँ छै? पाइ मांगतै तऽ कोनो बात नहि छै, मांगतै तऽ हम दिअ ला तैयार छी। चलू। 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 बाप रे। जा। गे मम्मी गे। हाँ। कतऽ जाइ छी गे? देखी, सरदुआ जतरा पर टोकि देलकै। हम अबै छी मामी ओतऽ, मामी के संग जाइ छी, दवाइ आनऽ जाइ हमहूँ छी। जेबो। देखी रे, जो। ना ना, हमहूँ जेबो। तू नानी लग रहा ना। ना, हमहूँ जेबो। ये बौआ अहाँके देख लेलक, कहूँ मामा के कहि देतै तऽ इहो एकटा अथी हैत। हम न ओते रबसँ देले छी बाल बच्चा के। सुन ना बाबू ने, जा घरे, भात आ ना, बैगन के हमहूँ झोरा के जेबो। खा ले। तो तो हो जेबी, तो हो जेबी, तो तो हो जेबी। नहि मारियै। तो हो जेबी। केना मारै छी बच्चा के? वही बच्चा के लेल तऽ देखै छियै जे हम रन बन भटकि रहल छियै। बासल जाइ छै। बौआ, हमर भगिना नहि छियै अहाँ? अहाँ कथी लेबै से अहाँके लेल हम लेने सुन ना, जो ना, अबै छियौ ने, नानी ने मकई चाहे धान देतो तऽ बर्फ कीन के अच्छा, खइया। लॉलीपॉप ला लेबी ने? हाँ हाँ बौआ। हम नहि अबै, जो। आ जाइ छियै, लॉलीपॉप ला लिअ दूगो। लॉलीपॉप खाइ छै कहुरिया कहुरिया। जे जाइ। सारा दुगा भर दिन जहिया से आले ई ममहर में, तहिया से न पढ़ैया न लिखैया। केना ई हाथ लऽ आ कऽ पोखरी न आ जाइ छै, चढ़वा तू आ तू आ। केना ई हाथ लऽ कऽ मारै छै बौआ के? एको माया नहि लगैया हाय। तऽ की करियै, बहसा दियै? एक तऽ भगवान दैबा के नहि बुझै छै। कहै छै केकरो कोठिए कोठिए नून आय, आ केकरो जे छै से रोटियो पर नहि नून। ओकरा के ले जइए धामी लग, भक्ता लग। भौजी, चलू। से तऽ नहि, लेकिन नहि मारियौ। सबके पूरा काम हेतै, घंटी बाबा के नाम हेतै, सबके कल्याण हेतै। जय सदगुरु। बाबा, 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 प्रणाम बाबा। आय, आय। ए की भेल? अरे बाप बैस रे बैस बाप। बैस आय, बैस। आय, आय, आ बाबा। अरे ठीक से बैस ना। अरे बाप रे बा, बैसल नहीं जाइए। बाप रे बा, हमरा की भेलो? अरे की बताओ बाबा, अहाँ के बहुत जगह नाम सुनवन। अच्छा अच्छा। हमरो कनी काम कर दियो। अरे अरे कथी काम कर दियो? ओ। एना ए की भेलो, कोन काम कर दियो? आय कहलियै कि हाँ। कनी हाइड्रोजन छै ने, फूलि गेल छै, बढ़ि गेल छै, हर जगह जाइ छियै कहै चिड़ुआ पड़तै। हमरा चिड़ल उड़ल नहि होत बाबा, एकर उपाय कऽ दियौ बाबा। देखियो देखियो, कने टांग मरकट। आ आ आ आ रे ई कते दिन से छौ? ई कते दिन से छै, आब पहिले धीरे धीरे बड़ भऽ जाय, समझ में नहीं आबी ससुरा के। अरे यातना मिलल। कते दिन से छौ जे एते टा भऽ गेलौ ये एते टा? ई हाँ 3 महीना होते करीब। अरे 3 महीना में एते टा भऽ गेलौ ना? अरे बाप रे बा, की बताऊ, मत पूछू कहानी पीछे के। डॉक्टरो सबके देखलही? डॉक्टर के पूरा खानदान के दिखा देलिए। हाँ। खाली कहे छै एकरा चिरबा पड़तो। अच्छा, चिरबा अच्छा। पड़तो, चिरा लेबे त हमर दुनिया दुनिया बेकार भ जेते, जीवन बेकार भ जेते। अच्छा अच्छा, चिरा लेबही तकरा बाद जे किछु होइ छै से नहि हेतौ। नहि, ना? नहि, हाँ, हाँ, हाँ। अच्छा कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। आँय? तेहन भगत लगेला हमर नाम हाँ। घंटी भगत के नाम तऽ ई 5 कोसी 10 कोसी में एकदम पताका जकाँ लहराइ छै। एतऽ लहरै छै बाबा। हाँ। अरे हमरा लग जे एलै आइ तक खाली हाथ नहीं गेलै। आँय? बुझलियै ना? नहि तऽ हमरा भरे के नहि छै, हमरा खाली करबे के छै एकरा। अच्छा की कर, काटा के छौ? हाँ, नहीं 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 नहीं, काटा के नहीं छै। आँय? एकरा कोनो उपाय लगाबू बाबा। अच्छा। अपन जादू मंत्र अच्छा अच्छा ठीक छै ठीक छै। हाँ हाँ। पहिले जे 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 कहै छियौ से कर। हाँ बोला। बा जय सदगुरु। आँय? जय सदगुरु। जय सदगुरु। जय चुलिया महाराज। जय जय चुलिया महाराज। जय ढकना महाराज। आँय? ढकना महाराज। जय हरिया महाराज। हरिया महाराज। जय करछुल महाराज। करछुल। हाँ जय छोली महाराज। जय जय सदगुरु, जय जय सदगुरु, जय जय सदगुरु। हाँ, जय जय सदगुरु, जय जय सदगुरु, जय जय सदगुरु। हाँ। हाँ। ले हाथ हाथ में ले। हाँ। मुट्ठी बांध। हाँ मुट्ठी बांध। हमारा करे ताई ताई फोन सुन हाँ यहाँ होम सुन शाम सुन शाम सुन सदगुरु सदगुरु सिंह सुन। बाहर से भीतर हो, बाहर से भीतर हो, साई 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 थाप। साई साई सदगुरु थाप। दाय इएह छथिन। ले ले जे छाती तो जो सब सटक जो, सब सटक जो, सब सटक जो, सब सटक जो, टाइट टाइट। दाय कथी कहै छै सब सटक जो? सुन बाबा। इज्जत अच्छा दे दियौ ना। हाँ। एकरा 3 दिन भोर आ साँझ हाँ। 4 4 दाना कऽ के खा लिहा। अच्छा। जो तोरा हमरा लग जे अबै छै ना, आ ओकरा बाद देखिए ही। हाँ। हाँ ऑपरेशन कराबा के नहीं, अच्छा। जते टा छलो पहिने ततबे टा बाजतो। जो बाकी जाओ। जो जो जो, खुश रह खुश रह। बाबा गोर लगै छी बाबा। खूब खुश रहा, खूब खुश रहा, आनंद रहा, आनंद रहा। आह बैठ जा बैठ जा, एक आदमी मार बैठा, एक आदमी मार बैठा। भौजी कहलिए बाबा। हाँ। हम सब तऽ अपने दुखिहारिन छियै। हाँ। लेकिन अहाँके इलाज करऽ के मतलब भलाई करऽ के जे देखलियै तरीका तऽ पूछ लै छी। कहलियै मनसा के माथ झाड़लियै से तऽ नीक केलियै, गाँड़ किया झाड़ै छलियै? अरे ओकर गाँड़ नहि झाड़लियै। हाँ। माथ पर एना एना के आशीर्वाद देलियै। लेकिन भौजी ओकर जे छै ना। हाँ। पछुलका से अगुलका पोर्शन हेतै टा भऽ गेल छलैया। अगुलको के इलाज करै छियै अहाँ? हम सबटा करै छियै। बा, हमरा ससुर के बोहक पोता के हाँ। 7.5-8 किलो के हाइड्रोसिल भऽ गेल छै। की कहू? दाय तऽ ओकरो इलाज होइ छै? आ उ हमरा ऑपरेशन नहि कराबै छै बाबा। यदि अहाँ इलाज करै छियै हाँ। तऽ अखन हम भौजाई के लऽ के एलियै। हाँ। बाद में बोहक पता के लेबै तऽ ओकरो अहाँ एकदम अहाँ लऽ कऽ आउ। अरे घंटी भगत के नाम जे छै 10 कोसी में 20 कोसी में के नहीं जाने छै। ये दाइ। कुमार में हमरा ढोरी में दर्द उखड़ल रहे बाबा, तही हमरा ठीक केने रहे। अच्छा, अच्छा, अहाँके तऽ अच्छा। ससुर के भेल या हमरा चचा के भेल छै ओकरो अहिना। ओ काटि कऽ हटबै लए कहै छै तऽ मंत्रे से काटि कऽ हटा दै छियै। काटो के हाँ। मरे जैते आदमी। ए, बाबा तंत्र मंत्र से करै छथिन भौजी, चुपू ना बाबा। हाँ, हाँ, हाँ। ए, अखन के जब समय- विश्वास नहीं छौ हमरा पर तऽ किया एला हमरा स्थान में? देखियौ बाबा, अहाँ तऽ अहिना अखन यदि, अखन यदि चाहिए तऽ ककरो वाला काटि कऽ साटि सकै छियौ। बाप रे, ना ना, हम सब मौगी में छी बाबा। बहुत बहुत धन्यवाद ई बात। नहीं नहीं, देखबी ही ए सतता देखबी। हम ओकर वाला तोरा में साटि लियौ। दाइये। ए, भौजी अहाँ किया टप टप बजै छी? कुमारे जकाँ लबरपना अहाँके अखन तक नहि गेला। नहीं नहीं नहीं। बाबा, हाँ। बात ई छै हाँ। कि 10 साल 11 साल हमरा भौजाई के बियाह के, हाँ भाई के बियाह के भऽ गेलै। अच्छा, अच्छा। एकोटा मुसरी नहि धोछिया के भेलै आइ तकले, आ सब बझनिया बझनिया कहिते छलैया। तकरा पाछू आब हमर भाइयो एकर साँ कहै छी बझनिया। हाँ बाबा। क्या साल बियाह के भेलै? 10 साल पूर के 11 में पैर रखने छी। हाँ बहुत। आइ एला हला कऽ। हम ससुरा बसै छी, हम रहितियै एतऽ तऽ कहिया हम लऽ आयल रहितियै। अरे हमरा समझ में के नहीं जानै छै, ए घंटी भगत के के नहीं जानै छै। बाबा बहुत दर्द भरल कहानी हमर या। अगर हमरा जे छै आ जे छै से अंधेरा घर के अगर इजोल कर देबै तऽ जे हम मांगबै से हम अहाँके दक्षिणा देब। एकदम हेतौ, एकदम हेतौ। ए हमरा एहिठाम से कोई, हमरा स्थान से कोई खाली हाथ गेलैया? से तऽ सुनै छी कि अहाँ किछो नहि लै छियै, अगरबत्ती सलाई बड खुश होइ छै आँय। तऽ कोनो कारणी धऽ गेल, ने तऽ कुछो नहि लै छथिन बाबा। आँय। अरे हमरा ओहिठाम जकरा बकरी के बच्चा नहीं होइ छै, महींस के बच्चा नहीं होइ छै। तऽ बाबा हमरो बैल के बच्चा सासुर में नहि होइ छै। तोरा बैल के बच्चा नहीं होइ छौ? ना। ये ताई अहाँ बरद के बच्चा के लै लए एलियै कि हमरा हमरा बच्चा दिअ ने बाबा। अरे तोरो बच्चा दै छियौ, बच्चा देबो ना, लेकिन बाबा थोड़े बच्चा दै छै। आँय। बाबा तऽ मंत्र देतौ, बाबा जे अक्षत देतौ, बाबा मंत्र पढ़तौ। हाँ तऽ दिअ ने बाबा। दै छियौ। हम अहाँके गोर लगै छी। हाँ। कहुना कऽ के, कहुना कऽ के। एकदम एकरा बच्चा हेतै। अरे अपना गांव के मुखिया जी नहीं छौ चौधरी बाबू? हाँ हाँ। 4 बेर चुनाव लड़लै 20 साल तक। की भेलै? पैसा उजलै छलैया, नहीं जीतै छलैया। बोंग पता मरि गेलै की? नहीं मारलै नहीं, हमरा दिया कहलकै कोई कि एक बेर जे छै घंटी ओझा लग। हाँ घंटी ओझा लग, ओकरा बड़ घमंड छलैया, पाइ फेकै छलैया। 4 बेर ठाढ़ भेलै, नहीं जीतलै। कहाँ जीतलै बोंग पता को बेर? हाँ तऽ एहि बेर जीत गेलै ना। जीत गेला? हाँ हमरा लग गेलै। आइ चोरे बाबू मुखिया छथिन। ये दाइ। आँय? हाँ। मुखिया जी में जीते कुछो, लेकिन हमरा तऽ अहाँ बाबा, वंश में अहाँके जीता। कहऽके मतलब बाबा कि अहीं भलाई के लिए तऽ उ जीतलै। हाँ हे, भलाई। तऽ हमरा लगलै तऽ भलाई हेबे करतै। बाबा, हम गोर जल्दी लगै हमरा छी वंश अहाँके। दिअ, गोर लगै छी बाबा, अहाँ हमरा वंश दिअ आ उजरल घर के अहीं बसा दिअ। एकदम दै छौ। बाबा के बड़ नाम सुनले छी हम, बड़ नाम सुनले छी। नाम सुनले छियै ना? आब कहुना कऽ के हमरा भौजाई। आ धिया पुता में छलियै तऽ तोहूँ नहि आयल छलियै। हाँ, पेट में दर्द हो गेल, एक बेर जामुन पेड़ पर से खस गेल हाँ। रहै तऽ कुबर टूट गेल रहै हमर। की कर कथी दै छै ई बच्चा? पहिले है अहाँ टप टप क्या बजै छियै? आँय। है भलाई खराब आयल छी लबरपन के चलते। बच्चा आबऽ से पहिने जे छै ने भागि जेतै, बुझलियै ने? एकरा कही चुप रहै लए। हम छी। हाँ कहि जय सदगुरु। आँय जय सदगुरु। जय को गुरु। आँय जय को गुरु। हमहूँ बजबै बाबा। हाँ, हाँ। दाइ अहाँ बाजि दियौ। है बच्चा हुनका दै छी तऽ हम केना बजबै? लऽ कऽ आयल छियै अहाँ ने? अहाँ आयल छियै ने लऽ कऽ? हाँ लऽ के तऽ आयल छी, लेकिन आँय। हमरा 6-7 साल के बेटा छी एकटा। अच्छा अहाँके बेटा अछि? कछुआ। अच्छा नहि हमरा भेल जे अहूँके जे छै ने। ना, हम तऽ साले साले जन्माबै छी। हाँ चल। ठीक लगलै। हाथ में चावल लऽ लिहे आ जे जे मन की भेलौ? खा गेलियै। खाही ला देने छलियै या। हे भगवान, जा। एकरा बच्चा किया नहि होइ छै बुझै छी? हाँ। ई संगे संगे लटा पटा करैत हेतै, बुझली ना? तऽ बाबा लटा पटा में तऽ आरो अंडा पारै छी लोग, तेना नहि। किया नहि भेलै? बकलेल जकाँ करै छौ। ओहो देख लियौ। नहि देख लेल ने, अहीं ने देलियै जे खा लै। आइ तऽ खाय लए देलियौ कि राखै लए देलियौ? आइ अच्छा गलती भऽ गेलै बाबा, माफ करबै गुरुदेव। पलथा मारि के बैठ, पलथा मारि के बैठ। दियौ ने हमरा ननैदो के। हम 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 कोनो बाँझ छी तऽ। लिअ बाबा। बाबा किया भऽ एते जेतै पता ने। दिशो? किया एते हम साफ दऽ देबो एकरा हम। नहीं बाबा, नहीं बाबा, जाइ छी हम। दिअ। कनि मूस के माटि लका। मुसके? हाँ, कतौ से कनि मूस के माटि लका, जल्दी जल्दी जो, जल्दी जो। ओकरा के माटि से नहि होतै बाबा। है मूस के माटि लका ने, मूस में शक्ति होइ छै, माटि में शक्ति होइ छै। ठीक छै, आ जो, रख। जो मूस के माटि लका। अबै छी बाबा, जा जा। जल्दी लगा। बाबा। हाँ। ठीके नहि तऽ हमरा हेतै ने बच्चा? अरे कहलियौ तऽ हमरा दरबार से कोई वापस नहि गेलैया। हाँ। बाबा कहलहुँ कि हाँ। हमरा जे बच्चा भऽ जेतै ने, हाँ, तऽ अहाँ जते पाइ मंगबै, जे जेवर जेवरा जे चीज मंगबै सब अहाँके देब। बाबा, बाबा लिउ। हे भेलै। लिउ ना। दाइये बाबा केना ताकै ई छै। हमरा लोभ दै छौ, कहै छै हमरा बच्चा भऽ जेतै तऽ जते पाइ कौड़ी मंगबै। मुसके हाँ। माटि धरू ने पहिने। भाजी अहाँ चुपचाप बैसल रहू, बाबा भलाई करै छथिन, सब बाबा एक रंग नहि होइ छथिन। ई मुसके माटि ले हाथ में, आ जेना जेना हम मंत्र पढ़बो ना। बाबा, हाँ, हमरा धिया पुता अरे होइया साले साले। सुन ना, ओकरा नहि होइ छै। हम मंत्र पढ़बो ना तते माटि दैत रहिए, कनि कनि माटि। ओ अहाँके हाँ। दैत रहै। हाँ, कहियौ ने। बाबा एना भलाई कऽ दियौ जे हमरा भौजाई के मुसे जकाँ धिया पुता जन्मै। ये दाइये। तैया कम मूस के माटि कहने छलियौ अनै लए। दाइये। आँय? ये मूस के बच्चा की करबै अहाँ बाबा? चुपू ना, घर घर आत हमरा भतीजा भतीजी तऽ नीक लागत। आब चुप भऽ जो। हाँ। साउथ गुरु के नाम ले। जय साउथ गुरु। जय साउथ गुरु। जय साउथ गुरु। जय साउथ। जय साउथ गुरु। जय साउथ गुरु। पहला करे चाम चाम चुम करे चाम चाम छी चुम चुम करे चाप करे फों चाम चाम करे माम चाम चाम करे चाम चाम लिउ बाबा, गाँव में राख लिअ। ए बाबा के बेइज्जत करे ले गए। ना। बाबा के बेइज्जत करा। बेइज्जत नहीं करे छी बाबा, लिउ ना। अहाँ कहने चली हाथ में तऽ हमरा गाँव हाथ में नहीं, चल। जखन हम चाटी चलेबो ना, हाँ, तऽ कनि कनि छीटैत रहिया। ठीक। तब ने मुँह से का बच्चा हेतै। हाँ, जे हाँ। माय गे। फोन करे सोम सोम साउथ गुरु राम सोम। छिटियो ने दाय। छिटै दे। हाँ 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 हाँ, छीट देली बाबा। आँय जा। जय साउथ गुरु, जय साउथ गुरु। जय गुरुदेव, जय साउथ गुरु। चला कहू ना। भूख रहे भरल शांत करे भरल शांत करे शांत शांत सुन करे गारल। हाँ सै करे प्यार सा। आचल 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 रे। हैया तऽ देने छियै। बंद कर। जय जय साउथ गुरु। जय साउथ गुरु। जय गुरुदेव। जय गुरुदेव। जय गुरुदेव। जय गुरुदेव। हमरा बेटा दिया। बेटा दिह। हमरा बेटा दिया। बेटा जे बेटियो होतै। अरे गई बट बटे छो। धिया पुता। धिया पुता। हाँ बेटा दिह। बंद कर। बाबा की करबै ई चाउर के? लबड़ी छै। कि मैं तखन खा गेलियै तऽ बाबा। पिटैले। हाँ। और चाउर के की करऽ पड़तै? हाथ लग रखऽ पड़तै कि घर लग रखऽ पड़तै रात में? सुन। आँय। कान मारला। आँय। रात को हाँ। एहिमे से कनी घरवाला के खिया दिए है। अच्छा। हाँ। अपना ने नहि दो के, किया तऽ भलाई केलखिन वएह ने लेलखिन हँ। गई ननद के बच्चा है के तोरा बच्चा है तो? नहीं ठीक छै बाबा। लेल छै। हाँ। तो घरवाला के खिया दिए है। हाँ अपने खिया दिए है आ 4 बेर चुमा ल लिया। हाँ। घरवाला के? हाँ घरवाला के 4 बेर चुमा ल लिया। तऽ बहुत कठिन जे छै से हमरा। बाबा ककरा घर में चोरी भऽ गेलैया? ये दाइ बहुत जटिल बात छै। जा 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 जा। भऽ गेलै? हाँ। अब धिया पुता भऽ गेल? हाँ भऽ गेल। बाबा अब धिया देखिए। जो। बाबा धिया पुता जे भऽ जेतै तऽ ओकरा की करबै? नंगटे राखऽ पड़तै? अरे जन्मते नंगटे की कपड़ा पहिन का। ओ ठीक छै बाबा। गोर लगै छी। खूब गोर खुश रह। लगै छी बाबा। हाँ। कहलहुँ आओर कुछो देबै? ना अब किछु नहि देबै, जो। चलू चलू ना। जा। छै बाबा, तऽ जाइ छी, चलू। जय सदगुरु, जय सदगुरु, जय बाबा। सदगुरु, जय कोठ। कहलहुँ कि हमरा जे बेटा हेतै तऽ नाव की रखबै? अखन हमर ननैद चलि गेल, जल्दी जल्दी हमरा कहि दिअ। पहिने हेतै, बुझली ना? हाँ। तकरा बाद लकै है, हम जे छै से ओकर नाम रखबै। हाँ, ठीक छै, ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। जा। ठीक छै, ठीक छै।